हाँ, डॉक्टर साहब छियै? हाँ हाँ। आ, कथी के डॉक्टर यौ? मवेशी डॉक्टर। मवेशी डॉक्टर छियै? हाँ। कोन ब्लॉक के यौ? हमर तऽ नवटोल घनश्यामपुर। अच्छा, नवटोल घनश्यामपुर अपने के ब्लॉक छै। आ की की करै छियै, कथी के डॉक्टर छियै? माल जाल के सीमेन दै छियै। अच्छा, और की की करै छियै? इलाज करै छियै। ठीक। इंश्योरेंस कऽ दै छियै। इंश्योरेंस की होइ छै यौ? ओहिसँ होइ छै कि अहाँके माल के हाँ रजिस्ट्रेशन होइ छै। ठीक। जतेक माल रहत ने हाँ, ओकरा हाँ। रजिस्टर्ड भऽ जायत। ओहिमे अच्छा। आधार नंबर, मोबाइल नंबर, पूरा डाटा लोड हैत, तब अहाँके इंश्योरेंस भऽ गेल। ओहिपर अहाँके लोनो मिल सकैए, कोनो सरकारी फायदा जे हैत ओहि द्वारा अहाँके मिलत। बहेरा हॉस्पिटल के बड़का डॉक्टर छै ने जी, हुनका द्वारा अहाँके सबटा डाटा ओतऽ लोड भऽ जायत। ओ डॉक्टर साहब जेना सुविधा भेजथिन ने जी, तेना अहाँ सब नन हम पब्लिक नन पहुँचायब। तऽ ओ हमरो हाँ, किएक ने सरकार देलखिन हन सब आदमी के लिए विशेष सुविधा होय के चाही। अच्छा, तऽ हमर भातिजर छै आ हमर पोता लाल छै, ओकरा हम फोन कए कऽ कहै छियै जे बौआ रे घरे पर रहियै, हम डॉक्टर साहबके लए कऽ आबै छियौ। हाँ, तऽ पोता लाल के कहियौ हाँ। आबि जेथिन आ हमरा सबटा कागज पेपर देथिन, हुनका हम टैगिंग कऽ के रजिस्ट्रेशन कऽ देबै। अच्छा। ओहिमे मालो के रजिस्ट्रेशन हैत, अहूँ के रजिस्ट्रेशन हैत। कोनो तरह के नारी नुकसान हैत तऽ ओहो फायदा मिलत सरकार के द्वारा। हाँ, ओहिमे अहाँके कोनो खर्चा बर्चा नहि, सरकार निःशुल्क सुविधा दऽ रहल छथिन। अच्छा, हम फोन करै छी। हेलो, अब बौआ मजकुआ रे। हाँ बाबा। कनी तू अपना बाबू का फोन दही ता। बाबू का? हाँ, तू अपना बाबू का फोन दही। बौआ। हेलो। बौआ हो। हाँ हाँ। ओ एगो डॉक्टर साहब एले हो, की दिन कहै छै हे इंश्योरेंस फिंश्योरेंस, हम तऽ नहि बुझै छियौ, तू सरिया के बुझबहक न। कथी के डॉक्टर साहब छियै? हौ कहै छै ब्लॉक के छियै हौ, ब्लॉक के सरकारी डॉक्टर छियै हौ। अपनो माल जाल के देखा देबै, बहुत प्रकार के बीमारी हाँ, सब भऽ हम गेल। लए के आबै छियै अखन, हम लए के तोरा लऽ के आबऽ, लऽ के आबऽ। हम अच्छा, तऽ आब- बाधे मे छियै, बाधे मे। ठीक छै, हम लए के तोरा लग आबै छियौ, तू ठीक। बतियै, हमरा नहि समझ आबै छै। ठीक छै, आबऽ आबऽ। अच्छा चलू डॉक्टर साहब यौ, देखिए हमर बौआ छै कहै ओहि बगल। चलियौ चलियौ। आओ डॉक्टर साहब, आओ डॉक्टर साहब, आओ, हमर घर इएह छियै। ई बाधमे बौआ आर घुमै लए आयल छै ने, बैठल छै, तऽ एते बाधेमे कहै छी की कहै छै जे खड़ा करू गाड़ी आ चलू तऽ हैया कुर्सी लगल छै पर बैठै छी। आओ ठीक आओ, छै, बैठू। आबि रहल छी। कुर्सी पर बैठू। ओहो, आइए आइए डॉक्टर साहब आइए, आपको बहुत बहुत बधाई। I am very happy to meet you are mister Sanjay बाबू। बैठिए, यहाँ बैठिए आप। तो अपने गार्जियन बैठियो ना। हैया हम बौआ आर के बोलबै छियै। धिया-पुता के नहि देखलहुँ, बाबा। तै दुआरे हम वेट कऽ रहल अपने छी। बैठियो, सब आबि बैठियो, जेतै। बैठियो गार्जियन। बैठियो बैठियो। बौआ। और हाल चाल कहियो डॉक्टर। बौआ यौ। ठीक ठाक। यौ हमर बौआ। आबै छी, आबै छी, कने घुमि फिर के देखियौ, घुमि फिर के आबि रहल अच्छा। छी। हैया देखै छियै। आउ यौ, भैंसो आर कतऽ छै, भैंसो आर के देखै छियै। भैंस तऽ हैया छै यौ। आउ देखू ने हैया डॉक्टर साहब हैया छै आयल। बाबू। हाँ। की बात? बात छियै बौआ रौ, डॉक्टर साहब एलखिन हन ब्लॉक सँ। ब्लॉक सँ? हाँ, कहै छथिन की की इंश्योरेंस फिंश्योरेंस पता नहि की भैंस के करै छै। अरे इंश्योरेंस कहै छ? हाँ, तऽ हम नहि बुझै छियै, हम कहलियै हम अपना बेटा के बोलबै छियै आ पोता के, ई सब पढ़ल लिखल छै। पढ़ल लिखल छियै कि हम सब एम ए बी ए तेने तऽ छियै। हाँ, तऽ ताहि दुआरे डॉक्टर साहब से संपर्क करियौ। हैया डॉक्टर साहब प्रणाम, बैठल डॉक्टर छथिन। साहब। हाँ, इएह छथिन। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम डॉक्टर प्रणाम साहब। प्रणाम। प्रणाम प्रणाम ससुर बाबू। ओ प्रणाम प्रणाम। और सब बढ़िया छियै? हाँ, और सब बड़ बढ़िया छियै। की करबै, कने बाधो सब चलि जाइ छियै देखै ने। नमस्कार, गुड मॉर्निंग। नमस्कार नमस्कार, आदाब, गुड सलाम। मॉर्निंग। हाँ, गुड मॉर्निंग, गुड आइ रे मॉर्निंग। तोरी वाला अखनी साँझ सही जेतै। कहाँ गो बाबू गुड मॉर्निंग दै छै, अखनी साँझ के की कहै छै हो? ओ बाबू, ओ बाबू, ई तऽ बड़ा नंबर गाड़ दऽ देलकौ तोरा हो। अरे दार दऽ देलकौ? हाँ। चल एहि बदल हट। बड नंबर ए! गाड़ देलक। हम गुड मॉर्निंग, हम कम पढ़ल लिखल नहि छियै, हाँ। बुझलहुँ? जी, जी। कहि देलहुँ साँझ के गुड मॉर्निंग डॉक्टर साहब, एहि तऽ लेल कोनो भारी बात नहि छै, लेकिन हम कहि दै छियै, यदि दूध मरनी दारि हैत तऽ अहाँके कनियो के दूध मरनी। बुझलहुँ? सुनू ने, सुनू ने, यदि गाय हेतै तऽ हिनका कनियो बगनी बालिक के दूध मरनी, हिनका बतबो के दूध मरनी, बुझलहुँ? हिनका पूरा परिवारो के हमरा तरफ से गुड मॉर्निंग। भए सकै छै डॉक्टर साहब ई गायरे है तऽ किया कहते चोटिल बाबू कि हमरो नहि देलक घर की? ई तऽ गारि तऽ नहिए छै। सब ठीक छियै यौ। सुशील बाबू के मिस्टेक से गुड मॉर्निंग बजा गेलै। गुड मॉर्निंग बढ़िया चीज छियै। बाप रे बाप, खूब बढ़िया चीज छियै। खूब नीक चीज। खूब नीक चीज ई छियै। कोन शब्द लेकिन भेलै? कोन शब्द? शब्द तऽ भऽ गेलै बहुत गड़बड़। इंग्लिश भऽ गेलै। हँ, लेकिन एकरा अरे जे बाप रे छै बाप, जखने 12 बजे के बाद हेतै हँ तऽ सुशील बाबू के गुड इवनिंग मारि दै के चाही। इवनिंग पकड़ि लेलियै हम, गलती के पकड़ि लेलियै। नेताजी छथिन ना। तेना अहाँ सब डॉक्टर साहब छियै ने? हँ आ हँ। कहै छै कि मवेशी के मोन खराब छै तऽ ओहिमे की करै छै, एगो थर्मामीटर घुसा दै छियै। नहि घुसा दै छियै? हँ हँ, थर्मामीटर। आ ओहि तऽ बुखार रहै छै कि नहि रहै छै पकड़ि लै छियै। पूरा बुखार रहै छै तऽ बता दै छियै, आ नहि रहै छै तऽ कहै छियै कि बुखार ओ नहि छै। गर्जन। हँ, टेम्परेचर लो भऽ जाइ छै नेताजी ना। लोगो भऽ जाइ छै। बाप रे। बाबू, डॉक्टर साहब बड़ा नीक आदमी छथिन। डॉक्टर साहब, तहन हम चलै छी, हम हिनका फसान मे फँसि जायब। आइयो हमरा आओर किछु किछु आइयो, अखनी हमर अहाँके बड़ ताम यऽ यौ। हमर डॉक्टर साहब एलै हमरा मवेशी के वगैरह वगैरह, तखन मे इंश्योरेंस नहि भेलै। पालो, अरे बौआ, पाल छै ने तब पारी दे। नहि तऽ नहि तऽ आ बहेरा अरे बहेरा बहेरा पशु अस्पताल अस्पतालसँ हाँ ओ टीका वाला ओ यानी टैगिंग। टैगिंग नंबर लेलिए पशु के लेल? अरे बाबू, तऽ हम लेलियै यौ डॉक्टर। आ इंश्योरेंस करेलिए? इंश्योरेंस नहि करेलियै। सब बात के जानकारी डॉक्टर साहब प्रत्यक्ष छथि, अपना मुखारबिंद से अहाँ और किसान के डॉक्टर देतै। साहब यौ, हमरा कहै के मतलब भेलै अहाँ खेबो ने दे। सीमेनो दै छियै। हमरो सबके दए दियौ। अहाँके केना पड़त? अरे माल जाल के सीमेंट छै, आदमी के थोड़बे पड़तै। माल दाल तऽ तब अरे तोरा अहाँ पगला कहिया हमरा दिमाग खाइत रहैया। आँय? आइ काल्हिमे तीवन वाला बड़ घुमै छै यौ। बदला कहि के तोही ने हमरा एक बात में कहली तऽ टेबल ले लिह। नहि, थेवन आ थीवन, मालदार के थीवन बड़ घुमै छै। बड़ घुमै छै। हँ। ई तऽ डॉक्टर साहब मवेशी के थी बन दै छै, तू तऽ चली तोही ले लिअ। पतला कहि का तू तऽ हमरा मजाके मजाके में इंश्योरेंसो से गड़बड़ा दमा। पतला कहि का तू हमरा दिमाग खा दमा। बाबू, तदनु तदनु दिमाग धुमि देतै। की कहब डॉक्टर साहब, अहूँके पड़ता दैए दै छी। हमरा धिया पुता नहि होइ छलै, बुझलहुँ? बड़ा भीड़सँ पैरवी कए कऽ, पूजा पाठ कए कऽ, सब भगवानके सुमरि कऽ, देवता सबसँ भगवत सबसँ देखा कऽ एगो बेटा भेल। हमर मौजी कहलकै ती एकर नाम मदकुआ राखि दी। हम कहलियै ठीक छै। हेयौ डॉक्टर साहब, की करब, मदकुआ तऽ नाम राखि देलियै। जिंदगीमे एते मजाक करऽ लगलै, संस्कार खराब भऽ गेलै, नामके प्रभाव पड़ि गेलै कि हर बातमे हमरा ई बातमे की कहै छै, बाबू तहूँ छेबन लए लिअ। हम जान गेली कि मवेशी कहा डॉक्टर साहब के माल जाल के छेबन दै छियै, तऽ हम ध्यान पर तऽ नहि रहलै, तऽ हम कहलियै हमरो दिया दिया छेबन। हँ, ई पगला हमरा ए की क्या ए, ऐसे बोलता है। हाँ, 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 हो गया, हो गया। ओ नहि समझ सकलै ने। उतर उतर। ओ नहि समझ सकलै तऽ कहलकै बाबुए के कहै छै सीएम। बुढ़वा कहै ता तहूँ पोते के पास लै छह, हम तोहर ठप बुझै छन दूरा। हौ, तऽ पोता हमर छियै तऽ हम नहि लेबै हौ? देखक, आइ जे तू मारबहक पीटबहक तऽ हमर खून छियै ने हौ। डॉक्टर साहब की कहतै तलाक बाबू के? अच्छा, के नहि चिन्है छै? पूरा चिन्है छै। सत्य बाता मे चिन्है छै। डॉक्टर साहब, हम चलै छी। हेयौ, झगड़ा चलब लगल की? छी अपने। सुनू सुनू, हेयौ बाबू, हमरा अध्यक्ष साहब के डर हेतै कि तलाक बाबू छेबन लै छै ने तऽ हमरो ने छेबन दए दै, तें कहै छै चलै छी, चलै छी। नहि नहि, ई तऽ नेताजी डॉक्टर साहब ई आब हम समझ गेलियै ने कि माल जाल के दै छै। हँ, माल जाल के छौड़ा दै छै। मदकुआ कहलकै तऽ हम गड़बड़ा आ गेलियै। नामे नहि जान। एकर मजकुआ छै तऽ बुझिते तऽ छहक ने? हँ। नाम छै मजकुआ, तऽ ई मजकुआ की कहै छै जे ई की देखक हैया, देखक हमरो टोपी पिन्हा दै छै रौ। चलिए पीन ले। रौ बौआ, तू हमरा टोपी कथी लए पिन्हबै छह बुढ़ापा मे रौ? बाबू हौ। हँ। पीन ले, पीन ले। आब तू सब सब कहै छी तऽ पीन लेबै लेकिन बाबू कने तेतवा ला देले चश्मो कने बाबू त तेतवा तू सब हमरा बुढ़ापा में की की करे मरो ई तू बुढ़ापा में हमरा की की करबै जे तू सब रहो। हां तोरा हम हीरो बनेबा बाबू। Hero all the best very very दूध भाजा। उ कथी होइ छै बौआ यौ? इंग्लिश में बहुत बढ़िया बात भेलै, बहुत बड़का बात भेलै। ना ना बाबा बाबू ठक देलक त। अयौ अच्छा हमरा पूछऽ दे, पढ़ल लिखल छै का नेताजी हिनका? ई हमर बेटा जे कहै छै यौ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब ई ठीक कहै छै, कथी कहै छै यौ? स्टाफ कहलियै स्टाफ। ई कथी कहि रहल छै हमर बेटा? स्टाफ साहब तू हमर स्टाफ। स्टाफ ना बाबा ना स्टाफ के मतलब की होइ छै यौ? स्टाफ के मतलब की होइ छै बाबा से बुझल? हां की होइ छै? तू हमरा बाबू के नौकर छ। नौकर? हां बाबू ई हमर बेटा हमरा नौकर बना देलकै यौ। हमरा डॉक्टर साहब से पूछ दिया यौ डॉक्टर साहब स्टाफ के मतलब की होइ छै यौ? स्टाफ के मतलब त नौकर भ गेलै। बाप रे बाप ई हमर बेटा अब बाबू जुलुम भ गेला हो, जुलुम भ गेला। तुला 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 हमर प्रतिष्ठा त तोही न रखबह। हां हम कहलियै बीच में भूल चूक में तोरा ये स्टाफ कहि देबै न त डॉक्टर साहब वकील बाबू सब कहतै की चलाक बाबू बहुत भरिगर आदमी छै। हमर प्रतिष्ठा तू नहीं रखबह आ तोहर प्रतिष्ठा हम नहीं रखबह त लोग की कहता? से त ठीक छै बौआ लेकिन हम त छी अनपढ़ गमार किसान, तें ने हम गलती के फायदा लैतियै। हाँ हम त नहीं ने बुझै छियै हो जे की कहै छक, ताहि दुआरे हम पढ़ल लिखल से पूछै छियै जे हमर बेटा हमरा नजायज त नहीं कहि रहल छै। नजायज त कहलियै। अच्छा लेकिन हम अपन प्रतिष्ठा बढ़बै खातिर बाबू बुझलह, एहिके दुख नहीं तरह, एहन काम नहीं लेकिन करब। आप देखमा हमरा दे दे बौआ बाबा त तखन मत टोपी ले ले। हम कॉमेडी अगला लाइक आ शेयर अहाँ अपने सब जरूर करबै, हमरे हार्दिक अभिनंदन। सर्च कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै, बुझलहुँ, शेयर भी कऽ देबै। की बाबू लाइक कए देबै, बेल आइकन के दबा देबै। हाँ हमरा इएह जनता से विनती यऽ जे नीक लगत तऽ अहाँ लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै, दोसरो वीडियो नवका से नवका हम देखायब।